सोटी की नई पेशकश अब एक नए अंदाज में आपके शहर में रूफटॉप रोटी सोटी, अशोका कॉम्प्लेक्स, राजकुमारगंज, दरभंगा। एक बार जरूर पधारे। हमारा संपर्क नंबर है 8084286455 और 8298542000। 50वां मिथिला विभूति पर्व संपन्न हुआ। 50वां का आगाज हुआ एक साल पहले पूर्व में ही। अब देखना यह है कि इस मिथिला विभूति पर्व समारोह की तैयारी 50वें की किस प्रकार से होती है। 150 कलाकारों से अधिक 49वां मिथिला विभूति पर्व इस बार बड़े हर्षोल्लास के साथ संपन्न हुआ। हमारे साथ हैं विद्यापति सेवा संस्थान के महासचिव डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू। आखिर वो 49 वर्षों तक किस महत्वपूर्ण कोशिशों के साथ, किन लोगों के साथ मिलकर, किन के साथ बात विचार करके इनको संपन्न करवाया और 50वां वर्ष जो स्वर्णिम काल होगा इतिहास के लिए और वह याद रखा जाएगा इतिहास में भी। हम सीधे उन्हीं से बात करेंगे कि 50वां वर्ष किस प्रकार से होगा और 49 वर्ष उन्होंने कैसे बिताया, कैसे काटा। आखिर वो हमेशा से बोलते आ रहे हैं कि जो सबसे टैक्स अधिक देने वाला मिथिला क्षेत्र, आज वो आर्थिक क्षेत्र बन चुका है और आर्थिक दृष्टि से भी मजबूत होने जा रहा है। दरभंगा एयरपोर्ट के बाद दरभंगा एम्स के साथ कई अन्य IT park हो या फिर कई ऐसे क्षेत्र जहां दरभंगा विकास करेगा। हम सीधे उन्हीं से जानेंगे कि आखिर 49 वर्ष कैसे बीता और 50वें वर्ष में वो किस प्रकार से तैयारी करेंगे। हमारे साथ हैं बैजू जी। जी नमस्कार, क्या कुछ कहेंगे आप इस 49 वर्ष? से 49 वर्षसँ हमर बचपनसँ ई पद्धति रहल जे विद्यापति सेवा संस्थान समारोह पूर्वक समारोह करै अछि आओर ओहिमे समारोह जहन सम्पन्न आन संस्था एक दिनक करैए, ई 5 दिनक समारोह एकरा होइ छै। आइ अहाँ सब सङ्गे से प्रीत भोज एने भोज छै आ प्रीत भोज जे छै ताहिमे इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडियाके लेल खास कऽ छै, नहि कि आम भोज छियै। आओर हम ओहिके एहि लेल राखै छियै जे क्या खोया क्या पाया, ई जे समारोह 4 दिनसँ चलैत रहलै ताहिमे हमरा सबके की उपलब्धि भेल, की हानि भेल, की आबैवला समयमे हम लऽ सकै छी। जहिया हम 49 वर्ष पहिने शुरू कयने रही, आब तऽ 50 वर्ष पहिने, तऽ 8000 रुपैआमे एहिसँ नीक समारोह भऽ गेल छल। अहाँके कही 84 ईस्वीमे 8 गो पद्मश्री रहथि। एहि मंचपर प्रधानमंत्री चंद्रशेखर आयल छी आ मुख्यमंत्री तऽ कएकटा अयलनि हेँ आ मंत्री आ केन्द्रीय मंत्री अपने लोकनि देखबे करै छियै, रामविलाससँ लऽ कऽ सभ। 50म मिथिला विभूति पर्व ई संस्था आन्दोलनी संस्था छै। आन संस्था सांस्कृतिक कार्यक्रम कनि कयलनि, हुनकर कार्यक्रिया समाप्त भेल। हमरा कोरोनोके लेल से जे योद्धा कयलनि तकरो लेल सोचय आओर सोशल बात जतेक छै सामाजिक रूपमे तकरो लेल हमरा कार्य। तऽ आइके तिथिमे से हम अपने लोकनिके कही जे ओहि साहित्यमे समाजके लेल, भाषा विज्ञानके लेल, नेशनके लेल, मिथिलाके लेल, प्रदेशके लेल जकर अवदान छै, जकर अभयदान छै, केने तकरा हमसभ सम्मान करैत रहली। हर साल पत्रकारमे से एकसँ दूके हम पत्रकारोके करै छियै। आइ 50मके बारेमे पुछलहुँ। ओ स्वर्ण जयन्ती हेतै। हमरा तऽ गरीब किसानक बेटा छी। हम प्रयास एक वर्षमे करबै, जकर तिथि भेलै 6, 7, 8 नवम्बर आओर ओहि 8/2022 आ हेतै इन्द्र भवन नागेन्द्र झा स्टेडियम। तऽ सभ रिकॉर्डके तोड़ैत देशमे मातृभाषा मातृभूमि लए जते काज करैत हेबै ताहिसँ देखै देखबैवला ई काज हेतै। अहाँके कही जे साहित्यके मेला लागल, मेला लगायल जेतै, व्यञ्जनके मेला लगायल जेतै, गरीबीके जे आदि छै जे झोपड़ीमे केना रहैए, खोपड़ीमे केना, तकर एगो अलग झाँकी रहतै। हर चीजके हर दीर्घाके एकटा कऽ झाँकी रहतै जे मिथिलाके सब रूप जे आजुक बच्चा नहि बुझैए तकरा बुझबैके कोशिश कयल जेतै, प्रयास कयल जेतै जे देशके सर्वोच्च राष्ट्रपतिसँ लऽ कऽ हमर मुख्यमंत्रीसँ लऽ कऽ सब गोटे एहि समारोहके सम्बोधन करथिन। हम बहुत आन्दोलन हमरा लोकनि जिन्दगी भरि केलहुँ। अटल जीके राजमे मातृभाषा मैथिली आठम अनुसूचीमे गेल, बड़ी रेल लाइनके निर्माण भेल, यू पी एस सी मे पुनः मैथिली भेल, बी पी एस सी मे पुनः हमरा मैथिली कऽ देल गेल, सी बी एस सी मे एलै। झारखण्डमे राज परिवार एकटा एम एल ए छलाह, ओहिसँ कनिटा मंत्री भेलाह, ओ द्वितीय भाषा से ओतऽ भऽ गेलै, हमरा एतऽ द्वितीय भाषा नहि भेल। तऽ हम अहाँ सबके इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया कोनो चीजके बनबै बिगाड़ैके बहुत बड़ा सेन्टर इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडियाके छै, यथार्थके से राखै छै आओर कोनो काजके आगाँ बढ़बै छै। हम एखन ओहि 50मके लेल जे स्वागत समितिके निर्माण संजय झाके अध्यक्षतामे भेल, कएकटा मंत्री ओहिमे पैट्रन्स रहता, चीफ पैट्रन्स रहता, एम पी सब ओकर मेम्बर रहता, सभक स्वीकृति भऽ चुकल छै। जिनका केओ आदमी एतऽसँ लहेरियासरायसँ दरभंगासँ चलत, समस्तीपुरके जतबे दूरी तक सङ्ग रहतै ओहि समारोहमे ओतबे दूरी तक ओकर सङ्ग लेल जेतै, लेकिन सङ्ग सभके लेल जेतै। पक्ष करैए तकरा कमो धन्यवाद हेतै, विपक्ष करैए तकरा बहुत बेसी धन्यवाद हेतै जे ओ सोचतै जे हम विपक्षो करै छी तैयो हमरा ई पूछ करै छथि, हमरा सम्मान करै छथि। तऽ सब मिलाकऽ ई 50म वर्ष जे हेतै से खास कऽ आर्थिक ई नगरी भऽ गेलै से सब मंत्री कहलनि, सब एम एल ए कहलनि, सब व्यक्ति कहलनि। आप तो आर्थिक टैक्स के- राज आप तो टैक्स के बारे में भी कहते थे कि सबसे ज्यादा टैक्स देने वाला मिथिला है। हँ, कहै छी टैक्स। अहाँ देख लियौ जे दवाइके एतेटा दोकान छै तऽ ओकर सारा जी एस टी आओर टैक्स दऽ रहलै, जूताके छै, छत्ताके tax, agriculture tax, income tax, sale tax, सारा टैक्स। यदि हमर टैक्सेशन अहाँ रखै छी तऽ हमरा तऽ ओकर सुविधो देब ने। तैँ आर्थिक आजादीके लेल, सामाजिक आजादीके लेल, राजनीतिक आजादीके लेल, भाषाई आजादीके लेल, इंडस्ट्रियल आजादीके लेल से हमरा सबके बाढ़ि आओर सुखाड़के स्थायी निराकरणके मात्र छै जे जेनाही कहै छै भक्त पक्षमे जे राम छाड़ि कछु दोसर नाही, तेनाही बिना मिथिला राज्यसँ एहि प्रान्तके कल्याण नहि हेतै। एन डी ए सरकार बहुत रास केलक, हवाई अड्डाके निर्माण केलक, एम्सके निर्माण कऽ रहल अछि, सङ्गहि महासेतुके निर्माण केलक, सौँसे कोसीके एने दर्जनो पुलके निर्माणके काज केलक, अधवारा समूहके दर्जनो पुलके निर्माण केलक। लेकिन एंगल्स लिखने छथिन द्वन्द्वात्मक भौतिकवाद। आदमी दूटा हेतै तऽ विचार दूटा हेतै, पार्टी दूटा हेतै तऽ विचार दूटा हेतै। तऽ ककरो एक व्यक्तिके एगो सोच छै तऽ दोसरके दोसर सोच छै। तैँ सब मिला कऽ ओहि सब सोचके एक सङ्ग कऽ कऽ ई 50म वर्षगाँठ जे छै से सम्पूर्ण विश्वके ई जनतब आब जा रहलै हन जे स्वर्णिम जयन्ती, स्वर्ण जयन्ती जे हैत ताहिमे देश विदेशके सब ओहिमे एक विदेशी डेलीगेटके अलग रहतै, देशीके अलग रहतै, महिलाके अलग रहतै, पुरुषके अलग रहतै, हरेकके व्यञ्जनेके अलग स्टॉल रहतै, भोजन करैके अलग स्टॉल रहतै। यानी सारा चीज सिस्टमेटिक ढङ्गसँ। आ पत्रकारे छै, आपात पत्रकारके हमरा 30टा अइ कि 40टा अइ कि 50टा अइ, ओकर तेना तारसँ घेरल रहतै जे ओहि दीर्घामे केओ जा नहि सकैए। एहि सारा चीजके सङ्ग स्पोर्ट्समैन स्पिरिटके रूपमे हमरा लोकनि तय केलहुँ हँ जे 50म वर्षगाँठ से करू। जेना एखन हमर शोभा यात्राके प्रभारी अयला, ओ शोभा यात्राके प्रभारी गाँवमे ई रहै छथि, अहूँ रहैत हैब कहियो। भरिया लऽ कऽ जाइ छलै से सब परम्परा बन्द भऽ गेल। से 7 गो भरियाके एखन जे वहाँका खाजा छै से लोकसभ लड्डू सब हिनकर भारतवला खा रहल। तऽ ओनाही लोरिक, सलहेस, दीनाभद्री, नयका बंजारा, रामक विवाहके स्वरूप, महादेवके सारा स्वरूप, सब देव पितरके स्वरूप, सामा चकेबाके सारा स्वरूपके सङ्ग जेना बुझि पड़त जे ओहिमे जतेक टा शहर छै ततेक टा शोभा यात्रा रहतै। आ ओकर प्रभारी हमसभ एने नियुक्त कऽ लेलहुँ, ओ छथि एने विनोद जी, विनोद कुमार झा जी छथि। ओनाही सब दीर्घाके करीब करीब मोन बना लेलहुँ हँ। संजय जी कहियो एहि बीचमे एता, हमरा अयोध्यामे से 20म अन्तर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन अइ, ओहिमे कऽ कऽ आयब। जनवरीमे कहियो अहाँ सब गोटेके से एकठाम कऽ कऽ से अयोध्यामे अन्तर्राष्ट्रीय सम्मेलन हेतै मैथिलीके, कहियासँ कहिया तक हेतै? 22-23 दिसम्बर। अच्छा, मंच से आपने 49 वर्षों में जो जो मांगा, क्या उन्होंने जो सांसद, मंत्री या विधायक जो भी आए, क्या वो पूरा हुआ या फिर कुछ बाकी रहा मिथिला राज्य? बहुत पूरा भेलै, आंदोलन सब पूरा भेलै। एक तो एहिठुना आब सुनू, जेना पद्मश्री सी पी ठाकुर संकल्प लेलनि मैथिली अष्टम अनुसूचीमे अटल जी के नेतृत्वमे हो। एहिठुना संकल्प भेलै, महासेतु भेलै, आ ओहिठुना घोषणा भेलै जे मैथिली हेतै। तेँ एतऽ बड़ी रेल लाइनके लेल हुकुमदेव जी रहथि, धनिकलाल जी रहथि, भोगन झा रहथि, तऽ जतेक ओहि जमानाके एम पी सब गोटे एतऽ रहथि। एतऽ एलनि, निर्णय लेलनि, आन्दोलन इएह सेन्टर छलै, इएह कॉलेज। ऑल पॉलिटिकल पार्टीके हम जुटान करैके कोशिश केलहुँ। आइके तिथिमे से उस 13 सूत्री मांगमे बहुत बेसी मांग पूरा भेलै, जे बाँकी छै ताहि लए आन्दोलन करब। कल जो है मिथिलाक्षर की भी बात हुई प्राथमिक के विद्यालय में उसे पढ़ाने की, क्या आप इस पर भी जोर डालेंगे? पूर्व सरकार के किछु उदासीनता मिथिलामे विवाह जे होइ छलै आ श्राद्ध होइ छलै तकर पत्ता जाइ छलै हन मिथिलाक्षरमे पंडीजी लिखै छलै। एहि बीचमे मॉडर्न युगमे किछु कमी भेलै, पुनः फेर मिथिलाक्षरके घर घर जाय लगलै हन। ताहि लेल हमसभ अनेक दरगाहके लोकके सम्मान केलहुँ हँ आ ओहिके कार्य कऽ रहलहुँ हँ। मिथिलाक्षर आगाँ बढ़तै। मिथिला जी I tag मखान। अहाँ ई बुझियौ जे मखानाके लेल अहाँके प्रेस सम्मेलन केने रही, याद अइ? आ ओहिमे हम सैकड़ो चिट्ठी लिखलियै, तकर उतारा एलै। ओहि उताराके बाद ओ मिथिले मखाना रहि गेलै, आब कतहु कन्फ्यूजन नहि छै। अब आपकी दिली इच्छा क्या है? हमर दिली इच्छा जे एकमात्र मिथिला राज्य बनै। क्या लग रहा है इसके लिए एक जन आंदोलन की आब जरूरत है? जन आंदोलन के बिना जन आंदोलन के हो नहि सकै छै। तेलंगाना तो हो गया। तेलंगाना चंद्रशेखरन, उत्तराखंड एन डी तिवारी, झारखंड शिबू सोरेन, सब हमरा कोऑर्डिनेशनमे छै। आ ओहि कोऑर्डिनेशनमे हुनका सबके ऑल पॉलिटिकल पार्टी सङ्ग भेलखिन। खास बलुआ फैमिली जे छथि हुनका मोनमे ई नहि कहियो भेलनि जे हम पटना छोड़ी। जे चलते किछु लोक हमर पटना पटनिया छथि तिनका ओहिठुनका मोन स्वरूप छनि, अन्यथा कतहु दिक्कत नहि छै। एतऽ सब वर्ण सब वर्गक लोक एहिमे रहतै आ ओहिसँ कल्याण मिथिलाके हेतै। जरूर जन आंदोलन की जरूरत पड़ेगी तो जन आंदोलनेके जरूरत पड़तै आ ओहिमे ऑल पॉलिटिकल पार्टीके रहत। तो उसके लिए क्या होगा, रूपरेखा क्या होगा? ओकर रूपरेखा तैयार भऽ रहलै हँ। जे हम प्रयासमे छी जे 50मे लाखो लोकके जुटबैके काज करू, ओहिसँ नहि भए जेतै। आओर कुछ विद्यापति सेवा संस्थान हमरा लोकनि करैत रहलहुँ। 1967मे सत्यनारायण बाबूके क्रेडिटसँ दूटा चीज भेलै। सत्यनारायण सिंह एतऽसँ दरभंगासँ एम पी भेल छलाह। ओ सूचना प्रसारण मंत्री छलाह। पोस्टल एंड टेलीग्राफो हुनका लगमे छलनि। तऽ ओ एकटा पोस्टल एंड टेलीग्राफके सेंट्रल नॉर्दर्न जोनके पूर्वांचलके बना देलनि दरभंगामे। आओर दोसर ओ कयलनि सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन दरभंगामे बनलै। पूर्वके सरकार अखनो सरकार एहि सेंटरके मृत प्राय कऽ देलकै। आकाशवाणी लए बहुत आन्दोलन केलियै। आकाशवाणी जेना बुझि पड़ै छै जे कोनो प्राइवेटो जे इंस्टीट्यूशन हेतै या सरकारिए इंस्टीट्यूशन बिहारक छै ओहिसँ बढ़िआँ बढ़िआँ स्थितिमे छै। हम दुनू चीजके देखैत हम पुनर्जीवित करैके लेल सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन चाहब जे 50म वर्ष हेतै ताहिसँ पहिने सॉन्ग एंड ड्रामा, ओ सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन जे पहिल 50 वर्ष पहिने हम जे समारोह कयने रही से कलाकार नहि हम कतहुसँ मङ्गेलहुँ, सॉन्गे एंड ड्रामा डिवीजन हमरा कयलनि। तैँ आब सभ मिला कऽ से सॉन्ग एंड ड्रामा डिवीजनके लेल अहाँ क्वेश्चन बहुत बढ़िआँ रहलहुँ। आओर आकाशवाणीके लेल जे केना जीवित जतबे जरूरी छै आर्थिक नगरी होइ लेल हवाई अड्डाके, एम्सके, तऽ लोक शारीरिक इलाजके लेल एम्स दिल्ली नहि जाय पड़तै, दरभंगेमे भऽ जेतै। लोक दरभंगेसँ सम्पूर्ण देश विदेश चलि जायत हवाई जहाजसँ। ओनाही मिथिलाके धरोहर संस्कृति जे छै से धरोहर केन्द्र छलै हन जे सारा मिथिलाके कल्चर छलै तकर एक एकटा गाथाके तैयार पंडित कुंज बिहारीके पिता पंडित रामनन्दन मिश्र जी तैयार केने रहथि। राम चतुर मल्लिक जी, अभय नारायण मल्लिक जी, विदुर मल्लिक जी सब एहिमे कार्य करै छलाह। यदि ओकरा हम अहूँ सबसँ निवेदन इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडियासँ करब जे ओकर रिक्यूब करै आ ओहि लेल जे करऽ पड़तै से हमरा। धन्यवाद। अभी आपने सुना बैद्यनाथ चौधरी बैजू की बातें, जिन्होंने कहा कि 8,000 रुपया से शुरू की थी 49 वर्ष पहले इस मिथिला विभूति पर्व समारोह को। अब यह 50वें वर्ष में जाने वाला है और 50वां वर्ष 6, 7, 8 नवंबर 2022 को राज मैदान में भव्य रूप से मनाया जाएगा। सभी बातों की जानकारी दी। अब लोगों से यह जरूर गुजारिश है कि इस मिथिला विभूति पर्व समारोह जो 50वां वर्ष होगा उसमें जरूर अपनी सहभागिता निभाएं और पूरी रूप से सहयोग करें। धन्यवाद।